भरि टोला के माल जाल के अठगोरबा हमरे बकरी के देह में आके घुसि गेलै बहिबा के। एक तऽ अठगोरबा के दवाई लगबैत लगबैत परेशान भऽ गेल छी। सतबरती अये। बिलो कटै हौ। सुनू ने। की? कहलियै कि नून तेल खतम भऽ गेल छै, पाइ दियौ ने। नून तेल खतम भऽ गेलै तऽ हम कहाँ से पाइ दियै? आमदनी है, देखै छियै हम काम काज करै छियै, लगै है आँय? ई एकटा बकरी है तकरे पर हमरा आशा है, पाल खेतै, बच्चा देतै, खस्सी होतै, तब ओकरा बेच के तब हम पाइ लेबै। ये हम गोतिया दिया से मांगे जाइए? हाँ? जेकरा से मन हो तेकरा से मांगन, आ जो खाना पीना अहाँ बना हमर के घर वाला छी से आछी त अहाँ से न मांग, हम गोतिया दिया से मांगे जाइए, पाइ दिए, पाइ दिए, कहीं हम से नहीं तू जानै। व्यवस्था को फेर देह में हमरा टॉर्चर नहीं कर के देलियो हम। ककरा से मांगे जाइए हम? जेकरा से जहाँ से हो तहाँ से तू व्यवस्था को के ला। हे भगवान, घर में किछो नहीं छै। रहो चाहे नहीं रहो। कनिया घर में नहीं छी? हाँ बाबूजी आबै छी। लाओ किछु बनेने छी तऽ पानि पीबऽ लए लाओ। आइ ठीक छै, बैठू, हम खाना लऽ कऽ आबै छियै। लाओ, आइ खाने बनलै एके बेर? हाँ आइ खाने बनलै एके बेर। अच्छा आटा नहीं छलै, गहूम दै आयल छियै मिल पर। अच्छा ठीक छै, बैठू। अच्छा लाओ। ये एतबे आटा छी। एतबे आटा है तऽ की भऽ गेलै? जो ओकरे बढ़िया तरीका से घी में छानि दी है, बुझली, हलवा बना दी है, कनी सवई दऽ दी है, दूध कनी अधिक के दी है आ चीनी कनी कम दी है। रे बदल खसुआ रे, तरकारी में धरल त फोरन लगी तेले नहीं छौ, आ घी में हिनका पूरी छान दै छी, नहीं कहै छै कि पर हमरा हमरा पाइ दिया, पाइ फेर दिया, हम जादे किछु तू नहि जानै। हमरा से मुहा मुही नहीं करे तऽ बेजाय बात भऽ जेतौ, जे कहि देलियौ। ये तो हम ककरा से मांगा जाइए? जत्ता से मन हो तत्ता से तू लऽ के आ। हमरा पाइ दिया, आ नहीं तो सब किछु जोड़ के आनि दिया, हम किछु नहीं जानै छी। बाप रे बाप, किछु नहीं जानै छी, कहि तऽ देलियौ हमरा बुते नहीं होतौ। बकरी आ ये हमरा दिया ना। तू बात के तू नहीं समझै छी, एक बेर तोरा कहै छियौ तो तू नहीं समझै छी, कहै छै, समझै छी बात के? खूब हम कर देबो सीधे। बाबू के नाम तो मुंह फुला देबो हम। जाइ छियौ अपना बाप के कह। जो कहेगा ना कथी कहले तो के? के कह जाइ छियौ। तू जे फुलै छै जे हमर बाप, बाप हमर नेता है तऽ हमरा ई कह देतौ, कह देतौ, कुछ नहीं कह सको तोर बाप, की बुझली? तू देखो तोरा, देखो तोरा, हाँ, तू जो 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 देख। देख लिए की कह लेतौ। एक तऽ देलको ने गैछ लेलको 1,25,000 रुपया देबौ आ 2500 रुपया हमरा बुढ़बा के हाथ ओकर ठकि लेलको। ऊपर से ओकर बेटी के एते गुमान, जो देख लेबौ। बाबू मर तोरी नहीं कोने के आवाज, कनिया कोने के आवाज। बउआ ललिया। बाबू कथी भेलै हिनका? बाबू अच्छा चुप, की भेल? की भेल? किया करै छ? की भेल? के मारल बे तोरा? बड़ मारलक। के? मुरी मचरा तोर जमे। फेर मारलक? बाप रे बाप, तोरा फेर मारल को? फेर ना, सब दिन मारे। सब दिन या तू? अच्छा बउआ के कनी, अच्छा तू बैस त, तू बैस त, आबऽ दी त ओकरा हम कहै छियै। आइ ओकरा एकोटा जूता हम ओकरा नीचा नहि गिरा देबै। हमरा सोना सनक बेटी के एहि ढंग से मारत? देखियौ तऽ देह के जे फोड़ि देने छै लाठी लऽ कऽ। बाप रे बाप, आइ तक हम बेटी के फूलक चाटी नहि मारली, ओकरा ई दशा। आबऽ दी। नून तेल लाबऽ कहलियै तै बेर मारलक। कहियौ तऽ ई छोटका बात के लेल एहि ढंग से मारतै? की बात छै बाबू? हो बौआ एलै ललिया के फेर मारलक उ सार तोरा? अब तऽ ई सार के एकोटा लाठी देह पर नहि गिरा देबै सार के। आ देखी ललिया, तेल पिया के रखने छै लाठी में, एकटा जूता सार के देह पर तऽ भुइया नहि गिरा देबै। अब फेर मारलक उ सार तोरा? मारिया हो लेकिन बचाइए के। फेर कैसे मारिया बचाइए ओकरो तो हम अच्छा तू चुप। अब तऽ ई सार के कनि तू आइ बौआ के लऽ जाउ तऽ पैर हाथ धुआउ तऽ पहिले खाय के खाय ला दियौ तऽ। आब दे। भूखल पियासल एलैया। तोरा कहने रहियो, चुप रह। तोरा कहने रहियो हौ, ई कुटमैती हमरा पसंद नहीं है। धो बहन के, तू हमरा बहन के गर्दन में तू टाइम कला। तू नहीं ने बुझै छी। की कहला रे बौआ? ओहिमे ओकर गलती नहीं है। किया हो? गलती सबटा हमर है। की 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 कहबह तब ने। नहीं यार, ई बात ओतबे पर रह दी न। तोरा हम की कहियौ, तू तऽ आब अरे कहै छै बाप के प्यार के चप्पल बेटा के भऽ जाइ है तऽ जे सियान भऽ जाइ है। आब तू सियान भऽ गेली, लेकिन ओहि टाइम में जहिया बियाह के लिए तोरा बहिन के, तहिया तू रही बच्चा, बुझली ने? हम तऽ केहन आदमी छियै से तऽ बुझिते छी। नेतगिरी करऽ वाला आदमी, कमेली कम, खर्चा केली बेसी, बुझला ने? तऽ ई बात गलती की है है से हमरा कह अच्छा, ने तू। तोरा हम बाद में बतेबौ, हमरा मन के बात है ने, गलती हमरे है सबटा। फेर कैसे गलती हमरे है? हमरा बहिन के लाठी देह पर तोड़ देलक। बाबूजी। देखी, एलो एलो या आ एकरा मरम्मत ढंग से हेबाक चाही। बाबूजी, गोर लगै छी। गोर लगै छी। आबि गोर लगै छी। आबि गेल सार तू। भैया, गोर। गोर लोग जे देखै छ, तोरे ला ई हम तेल में लाठी पिया के रखने छी। सार तू हमरा बहिन के मार के बखलोइया छोड़ाय पर हम नहीं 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 बौआ, कहलियौ ने, कहि देलियौ एकरा नहीं मारी। हट रे तू के। नहीं नहीं नहीं। सार के हम अरे कहलियौ ने, तू तऽ हमरो खून कऽ देबे। उठू बाबू, उठू, उठू। छोड़ि दियौ ने, कथी ला लड़ाई करै छी? हमरा बहिन के बखलोइया छोड़न है है दुआरे यहाँ भाई केली से बौआ। के छोड़ के हैं कि ससुराल में जाइ छी तऽ बाप भाई से पिटायब। नहीं मेहमान, अस्थिर से कनिया के हिनका पहिने पैर धोइ ला पानि दियौ। मारतो तोर भाई, कहीं कपार हाथ हमर फटि जायत से, मरि जेतो तऽ फेर मोसे भैया। मात भऽ जेबे ने। चोरिया नहीं एकरा। बहिन, बात की छै से कनि तू हमरा बता त, बात की छौ? किछो नहीं, नून तेल लावला कहै छी तऽ हमरा कहैया तू कतौ से लाव नहीं आन के देबो, आ जबरदस्ती कहियो मांगै तऽ छी तऽ हमरा कहियो उठा तऽ उठा ई मर्दाबा बजाबैया। ए मर्दाबा छ तू की की छ? ए तोरा हाथ धरा देलियै हम अपना बेटी के, तू आब ओकरा कमा के नहि खिएबह तऽ दिन राति हमरे ओहिठाम से नून तेल जाइत रहतै आ रुपैआ पैसा? कहाँ से खिएबै बाबूजी? अहाँ की कहने रहियै शादी वक्त में? हैं, की कहने रहियै? नहीं, हट तू। रुक ना, रुक ना, रुक ना, ए रुक ना भौजी, तू। भैया के सम्हार लियौ। हमरा जे आइ दूरा पर हाथ उठा लेलक अहाँके दूरा पर, तऽ हम दूरा पर कहियो नहि टपब, थूक धऽ के हम चलि जायब। नहीं नहीं, अस्थिर रहू। भैया। हाँ। एकरा मारा खूब, लेकिन बचा के। हे, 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 तोरो मन में हमरा गए बेटी। की करू? बेटी। बचा कऽ हम अरे सुन ना, तू हमरा बाजा लगा तू सब। इतना मारिया कि एकरा कोई नहीं बचावे। ले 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 ले। ये बेटा, घर वाला तोरे है तो घर वाली तू ओकर है भ तऽ नून तेल जीवन भर तोरा से मंगियो? आब की करबै, ओहने भऽ गेलै तब हमरे से देबऽ वाला बात रहलै तऽ हर महीना में एकटा टायर पर लदा लदा कऽ तोरा नून तेल चाउर ना, तरकारी हम एहि भेजल चीज के फैसला हुए के चाही भैया हो। हाँ, आब बात। ससुरारि में बस तऽ तू बात। सुन, बाबू। हाँ। तू सुना, राजा तो अपना बेटी के भार उठेबे नहीं कले, बाबू छोट मोट घर सुइया नेता छथिन, हमर भार किया उठेथिन? हमरा आई फैसला कर दो। हमरा कहै के मतलब तोहर भार तऽ हम उठवा देलियौ केकरो से, बेटी के और चीज के भार कत्ता के उठा रहल छो? जे नून तेल जोड़ के नहीं देते उ भार उठेते भैया। अरे नून तेल के भार हमरे पर रह दिया, और चीज के भार उठबै छौ ने। बाबू से किछ नहीं होवा वाला छै, बाबू से एगो मुरई नहीं उखड़ा वाला छै, तू एम्हर आके बैगन तोरा। अच्छा सुन सुन बहिन, बहिन सुन सुन सुन। अच्छा, जब बाबू एहि तरहक बात कहिए रहल छै तऽ एकटा काज तू कर। एहि बेर तू हमर बात मानि कऽ जो। अगर एहि बेर जे तोरा मारल का तऽ अबिहा आ तब तब एकरा हम देख लेबै। देखिए ने मारबै लेबै केना? हम दोसर, हम बेटी के दोसर बियाह कऽ देबै, भैया। लेकिन एकरा कुट्टी कुट्टी काटिए दे देबै हम। बाबूजी। हमरा ई नहि चिन्हलक। जबान में लगाम लगाबो। कटी है, लेकिन बचाइए के। हम बचाइए के कटबै, कोनो साफे के थोड़े कटबै। अच्छा ले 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 ले, तऽ डिसाइड कर की तोरा इच्छा हो से बाजता। गे बौआ, एकरा हम बौआ कऽ दिए आ की केना? नहीं, घी जमा के दरवाजा पर बैसा के लाबि कऽ मारल पीटल नहीं जाए, ऐसे बड़प्पन नहीं हेतऽ, लोक हंसतऽ। सुना ने। बुझलह बेटी? एकरा कह। तखनी से हम 1 घंटा से ठाढ़ छी, एक कप चाहियो ला नहीं पूछलक हन। ए, पानियो तोरा ला नहि। चाह ला, तोरा तोरा चाह ला, तोरा चाह ला, अरे, तोरा चाह ला, छोड़ि दिअ ना। चाह ला तोरा, ए, चाह ला, छोड़ि दिअ, छोड़ि तोरा दिअ। चाह, तोरा चाह, हे, चाह, मेहमान सब चाह किछु तोरा। सब किछु हेतै, बुझलियै ने? गरम चक्की के आटा छै केने, अहाँ कनि अस्थिर से रहू, बुझलियै? चाह अहाँके पीबा सब तऽ, किछु चाहो हम पीबा देब। ठीक है मेहमान, बैठू। तऽ बौआ गे, आब आब की करबह, अहिना झगड़ा लड़ाई सबहक घर में होइ छै, बुझि गेलह ने? एहिमे मेहमान के कोनो गलती बाबू। नहि। हँ। एतबे नहीं, हमरा कहैत रहिए बेरी बेरी कि तोर बाप हमर 25 गो रुपया चोरा नेने छौ। कहिया चोरेलो? अच्छा छोड़ न जाने दे बीतल कहावत बात में के छै तू कि बात तऽ ठीक है लेकिन बथा बड बात तऽ उ कहै छै ठीक है अथी बोलतो तोहर बाबू हे, हे। पूछी तो हमरा बाबू से हे चुपो ना क्या घर चुपो पे ना। हमरा देल को केते पर बात कन चला केते पर आइ सबके सामने में बात क्लियर भ जेते। मन हमर घर में आयल जाइए। अहाँ बैसू बैसू बैसू, दियौ हिनका बिछौना। बौआ गे कहै जे छौ से बात ठीक के। जब एकरा घर पर हम गेलियै लड़का देखऽ लए तोरा लए, हाँ तऽ एकर बाप जे छै बुझला ने जे हमरा से तय तमन्ना केलकै 1,25,000 पर। हाँ 1,25,000 पर तय तमन्ना केलकै। हमरा तऽ 1,25,000 के तऽ औकात नहि रहै, गछै ला तऽ हम गछि लेलियै, लेकिन एकरा हम 1,25,000 के बदले एकरा देलियै 2500 रुपैआ। है ने? बात जे उ कहै छौ उ ठीके कहै छौ, तऽ गलती ने तोरा में छौ ने ओकरा में, गलती सबटा हमरे अच्छा में। बहिन हाँ आब तो सबटा बात बुझ गेल भैया हो, बाबूए ने गद्दारी केलक हमरा संगे। आब की कर बाबू देले नहीं तथिन तऽ बीड़ी सलाई के दुकान करके हमर घर वाला हमर जीवन गुजस्त करे। बाबू अब हमरा या दोसर बियाह कर आ न एहि घर वाला पर हम ते रहबो जे तू गाभिन भैंसी बान्हल छौ से हमरा दऽ दे। छिया छिया छिया, अब बाप रे बाई दोसर बियाह के चर्चा की लबै छै बेटी? हाँ, तऽ अरे गाभिन हम भैंसी दऽ दे, हम हम हमर अपन ओहि पर दिन हमर काटब। पंचायत में चर्चित लोग के ने जनैया हमरा? तो एगो काम कर ना आ तब तू हमर धिया पुता भैया, बाउ हो दोसर बियाह। हाँ बाउ की आ कहिते छै बहिन तऽ दऽ दहो भैंसी। अच्छा दऽ गभिन की दहो। भैंसी, गभिन की भैंसी है ना? अच्छा भैंसियो लऽ ले हाँ। आ दूटा बकरी है हाँ इहो लऽ ले। भैंसी से बेसी बकरी में फायदा है तो किया भैया, उ महीना में दू महीना में 3-2 बेर बियाल रहतो आ 4 टा के दूगो बच्चा तीन गो दे। बियाह करे से की होइ छै? नहीं नहीं बहिन, नहीं। ओइसे अच्छा अच्छा एहि बेर तू जा, आब जे मारतऽ तब देख लेबै हम ओकरा। ठीक छै। मेहमान छी पूछू हाँ, तऽ बाबूजी। मारतै या। आब आइ तारीख से हमरा बेटी के देह में नहीं भीड़ सकै छी। नहीं भिड़बै, किया भिड़बै? नहीं, आब सब दिन ला एहन बात नहीं है जे नहीं भिड़बै, ओ, जखन मन हैत तखन भिड़बै, लेकिन मारबै नहीं। ओ मारबै नहीं, देह में तऽ सटि सकै छियै ना। हाँ ई बात तब अहीं तक रहलै, अहाँ अपन सोचू, ओ गुप्त बात लेकिन भेलै। मारे वाला बात कहलियै जे मारबै नहीं। हाँ ले सएह बाबू ने कनी हे। बाबू लेट हेतै एकरा हिनका सबके ट्रेनो पकड़े के हाँ जा दियौ बाबू, जा दियौ। बाबू जाइ छियौ। जाओ आ चुप जो, चुप नहीं तू काज। कहले- सुन ना भैंसी के रास्ता छोड़ देबो कि नहीं ने जेबो? और रास्ता में हेतै तऽ छोड़ि दियै। ठीक है। जाओ आ ठीक है जाओ जाओ जाओ। भौजी गोर लगै अच्छा ठीक है नीक है हो जाओ। तू कहने छी तऽ हमरो जाओ जाओ बहिन, जाओ बहिन, जाओ बहिन, जाओ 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 जाओ। देखियौ मेहमानो कौन है, देखियौ तऽ मेहमानो कौन है। ए, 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 मानि लिअ हम सब कहने छियै हमर बेटी जाइ छै तऽ हम कहने छियै, ओकर भौजाइ कहने, अहाँ किया कहने छियै? हम बहू लए कहने छी, बहू हमर कहने यऽ तऽ हमरो करेजा फटैया। चल चलू जाओ। जाओ ठीक है जाओ जाओ। जाओ कनिया विदा कऽ दियौ। जाओ सुनू ना। हे बौआ नीके सुखे रहिया। भाभी हाँ सनेस में तऽ नहीं कुछो लेलियै, हाँ सोहारी तरकारी लेल छलियै अपना खाय ले, जे रास्ता में भूख लागत तऽ खायब लिअ राखि लिअ। ना ही लेने जाओ, खा ले रास्ता हे? भूख लागत है जाओ। बेटी हाँ अल्लाह एहिके बिस्कुट कीन लिअ आ लिअ अहूँ चाह पी लेब। जाओ ठीक है गोर लगै छी जाओ बाबू। खुशी रहू। बाबूजी जाओ। गोर लगै ठीक है छी। भऽ जाओ, गेलै जाओ, भऽ गेलै। लाठी वाला भैया अहाँ कहाँ भागल जाइ छी? ठीक है जाओ। चलू।